बाप रे बाप, जुलुम भेलै बाबू गो। बाप रे बाप, जुलुम भए गेलै। कथी के जुलुम भेलै? कते बड़का भारी जुलुम भेलै, हमरा तऽ कहले नहि जाइ छौ। कहल नहि जाइ छौ? ओहि नहि कहबी तऽ बुझबे केना के? पछवरिया टोल के जे लुचवा छलै। हँ। लुचवा के बेटी भागि गेल। चौपा, कोन जमाना एलै रू, ककरो संगे भागि जाइ छलै तऽ आब रहलै। ककरो संगे नहि भागलै, एकटा छौड़ा संगे भागलै। नहि पकड़ा है के तऽ छौड़ा संगे भागलै तऽ ओ कथी कहै छै, पहिनेका जमानामे उड़हरि गेलै कहै छै ने। हँ, तऽ ओ छौड़ा संगे गेलै तऽ ओ आइ आदमी गेल रहलै गाम घरके, ककरो बाप बहतारिके नाक ढे देलकै, समाजके नाक रह देलकै, ओना भागि गेलै तऽ। हँ, तऽ सम नाक कथी भए गेलै? नाक दोसर गोरे लागि दे। नाक नहि लागलै, प्रतिष्ठा नहि रहलै से, इज्जत नहि रहलै से भेलै। अरे बाबू, नाकके मतलब। प्रतिष्ठा के राखै छी गो। हे तेरी के, नहि बुझै छी, गाम घरमे कोइ नीक काम करैवलाके कहै छै आ जे खराब काम गेलाके गलत काम कहै छै। जेना गोबर उठबै छै तऽ प्रतिष्ठा नहि नहि भेलै? ओ एकदम बहुत, ओ तऽ अपन लक्ष्मी घरमे पालने छै ने, तऽ लक्ष्मीके गोबर उठाइ छै तऽ ओ तऽ आओर पुण्य काम भेलै। ओ काल्हि धर्मात्मा काम भेलै। ओकर ओकर जतेक गोबर गस्तरके नहि देखै छी मे खेतमे, घर दुआरके शुभ लक्ष्मी ए, पूजा कोन के कहाँ दिन इंग्लिश बजै छै, बुझबे ने करै छै। ओए घर पकना दुआरि, है, नहि घर बुझै, दुआरि, जो। दुआरि। जाहने साहब बुझैया है ने। बाप रे बाप, हमरा आर किछु नहि काका, जुलुम भए गेलै एगो। नहि बुझल? नहि। बुझबा तऽ तहूँ एहिठिना से उठिए कऽ भागि जेबह। हँ, की भेलै, कह ने। पछवरिया टोल के लुचबा जे छलै, ओकर बेटी भागि गेली। अरे दा, ई कोन युग जमाना भऽ गेलै हो? जुग जमाना केहन भेलै? फेर ककरा संगे भागली से कह ने। ककरा संगे? एकटा छौड़ा संगे भागि गेली। तऽ छौड़ा संगे भागतै ने तऽ ककरा संगे भागतै? तऽ बियाह कए के ने ओकरा भागना चाही, ओहिना भागि गेलै। ओकर माय बाबू ओहि टोलमे तऽ दल मदल उठै छै। छोड़ा या छोड़ी एके स्कूलमे कहाँ दना पढ़ै छलै, बुझलह? आ स्कूल जे गेलै से छोड़ी या छोड़ा घुरि कऽ नहि एलै। आब सब आदमी कहै छै भागि गेलै, भागि गेलै, भागि गेलै। हम उठना छलियै, हमहूँ सुनलियै, हमरो तऽ कुछो नहि फुरि गेलै गो। आ बाबूके कहै छै तऽ बाबू कहै छै नाक नाक कटा देलकै। नाको कहाँ कटै छै? भेलै इज्जत प्रतिष्ठा चलि गेलै तऽ नाके कटेनाइ भेलै ने। साँचे एकटा बात काका, प्रतिष्ठा के राखै छी? आ प्रतिष्ठा ककरा कहै छै कहू, आ इज्जत ककरा कहै छै? वएह ने प्रतिष्ठा। नहि बुझै छै तऽ पुछबह ने। तऽ वएह ने भेल इज्जत प्रतिष्ठा, ओकरे कहै छै बुढ़वा सब ओहि भाषामे नाक कटेनाइ। ए, से बात कहै छै हमरो बाबू। लेकिन पुरने जमाना के लोग छै, तते टैलेंट छै ने, हम तऽ बुझै नहि सकलियै। तैँ कहलकै नाक कटा दे। आ जे सब भागले तकर की कटेले? ओ सब तऽ किछु नहि नाढ़रा, ओ सब ओकरा कहै छै उड़हेड़ गेलै। ए हँ, बाबू से आ कहै छलै। फलनाके बेटी फलना संगे उड़हेड़ गेलै, से पहिले कहै छलै जमानामे, हमरा जमानामे। राम गाम पर कहना हे जुलुम भेलै हो। बाप रे बाप, जुलुम भए गेलै ये गो बाप। एगो बाप, जुलुम भए गेलै, जुलुम भए गेलै हो, जुलुम भए गेलै गो। बाप रे बाप, ये जुलुम भए गेलै। हल्ला बंद करू, कथी के जुलुम भऽ गेलै? सुनबी तऽ तहूँ छोड़ि कऽ भागि जेबी गाम कथी के गे। छोड़ि कऽ भागि जेबै हमे? ये के केहन बात छै से गो बजू ने। बाप, बाते ने की ने की बात छै गो। की बाप बात बजबै तऽ ने ओइसे अगाड़ी। पछवरिया टोल के लुचबा के चिन्है छियै? हँ, चिन्है छियै। ये बाबू। है, कहू ने की भेलै? ये जुलुम भए गेलै मरि गो। गेलै ओ लुचबा? नहि गो। तऽ की भेलै, ओकर घरमे आगि लागि गेलै? मरि जेतियै तऽ मरिए जेतियै, आगि लागि जेतियै तऽ आगे लागि जेतियै। तऽ की भेलै, टांग हाथ टूटि गेलै, एक्सीडेंट भऽ गेलै? लुचबा के छोड़ी भागि गेलै। बजर खसुआ बियाद वाला कहीं के अरे नहि। तोरे बहिन छौ? हमर बहिन नहि छियै तऽ ककरो बहिन छियै ने। लोक झाँप तोप लगबै छै, चलि गेलै। कतऽ से गेलै? घर से भागि गेलै? दुनू गोरा एकेटा स्कूल में पढ़ै छलै, बुझली? हाँ। स्कूल गेल रहे। हाँ। आ कए दिन लग, 3-4 दिन लग घुरि के नहि एलै तऽ कथी भेलै एकर की मतलब? भऽ गेलै? चलि गेलै तऽ स्कूलमे पढ़ै छलै, प्यार मोहब्बत करै छलै। अखुनका युगमे तऽ तहिना होइ छै। हँ, तऽ तहूँ प्यार मोहब्बत कए ले। करना रहतियै तऽ तोरे लगमे यतिया आँय? सब के गाम में दल मदल चुप उठै। आब चुप चुप। अकलेल बकलेल लोक ढहियाल घुरै छै एकदम से। अते कैसे कहूँ हल्ला करलकै हँ? लोक अते हल्ला करना घुरतै? अपना तऽ देह दशा के ई ई ई छटा नहि ने छौ। खोल ने एकरा, खोल ने। आइ एहिना के शर्ट पिन्है छै आँय? अते हल्ला के चारू दुनिया करने घुरै छी। मन तऽ छै कि भाङि दी एकर पेटे। हमरा हीरो पानी नहि देखा के। हमे हीरो पानी देखबै छै? बुद्धि तोरा ई दिमाग कतऽ नहि छौ? सठिया गेल छौ कि एकटा फेच छुटि गेल छौ? तब कते गोरा के हम कहि देलियै गाम पर जाकऽ। कते गोरे के? तऽ गौ, कथी ले भगवान तोरा जन्म आ देलकौ? तोरा कथी ले जन्म देलकौ? ले तऽ। तोरा नाना। ले तऽ बदर खसुआ पिए गेली तू, गेली। हे, आना नहि, आना गुरु आय, आना गुरु आबै। खराब बात जे कहि देलियै तऽ। तऽ खराब बात छियै ने। ककरो बेटी चलि गेलै तऽ अपन चलि गेलै ने चुप लगाके। यहाँ जे हल्ला करना घुरै छै गाम टोला पड़ोसमे, ई नीक बला बात छियै? आ तोरो बेटी जे चलि जेतौ तब? ओ सएह बात बुझू। आइ ओकर बेटी गेलै तऽ यहाँ हल्ला करना घुरै छै, काल्हि भने अहीँके बेटी चलि जायत तब अहूँके मुँह पर ओहिना थू थू करत। तब की करबै? लोक ओहिना हल्ला करना घुरत तब की करबै? ताहि दुआरे जेहने अनकर बेटी तेहने अपन बेटी। नहि कहै छै लोकक अनंगके उंगरी बताबै लए? अनंगके एकटा उंगरी लोक दिशा आ ई 3टा 4टा अपने दिशा। ए, तू तऽ तते एकदम रामायण के बेटी भए गेल छी ने। बेसी जे बजबो ने तऽ फेर अखनी से अंगना से कतौ नहि निकलै के, नहि तऽ फेर हल्ला करना घुरबै यहाँ। ई खोल, खोल। बेसी नहि बुझबै। ए, हम बेसी नहि बुझै छियै। तऽ बैठ बैठ, ओतऽ बैठ। आ कतौ जाके काम नहि छै अंगना से। अकलेल बकलेल। तऽ भागले तऽ नहि? एकदम से जेना घर फड़ायल छलै धरती पर। भागले तऽ नहि कहबै? कथी ले कहबै? आ काल्हि खुना अहाँके बेटी भागत तऽ तब ककरा कहै लए जेबै? बेटी सार के हुए नहि देबै। हाँ, अहीं छियै भगवान, अहीं छियै भगवान। या बेटा बेटी यहाँ पूछि पूछि के तू बेटा छी कि बेटी, तब जनम, नहि तऽ नहि जनम, पेटेमे रह। आँय, चुप लगा कऽ एतऽ बैठल रहो। एतऽ से उठि के कतौ नहि जाइके आ ककरो लगमे अखनी के बात से नहि बजैके। हम जाइ पेशाब करै लए। कतौ नहि जाइके छै, घरेमे बैठल रहू। ऐ, पेशाब नहि करबै? नहि, नहि करैके पेशाब। गाम के गोराइत छियै, हल्ला करने घुरतै। यहाँ कतऽ से सुनै छलियै माय ये? हम तऽ ओतऽ छलियै, गाय माल के घुर करै छलियै, ततऽ से सुनै छलियै। ये सौंसे दुनिया हल्ला करते गोराइत छियै। माय, कते हल्ला करै छलै, लुचबा के बेटी भागि गेलै, लुचबा के बेटी भागि गेलै। ई किया ने गेलियै? आ एकर घर में जे कोनो चीज हेतै तऽ कहतै ने। कहै छै हम बेटी नहि जन्मेबै। सुनै छियै बोली एकर? एकदम ई भगवान छियै जे नहि जन्म देतै। कतऽ नहि जाइके, नहि झाड़ा फिरै लए, नहि पेशाब करै लए, चुपचाप बैठल रहू एतऽ, से कहि दै छी। उठली तऽ ठुनका, एके ठुनका में 3 गाम के जे हल्ला कर। ओ जुलुम भेलै हो। देखली, फेर भागलै जुलुम भेलै, जुलुम भेलै करैत करैत। ओ जुलुम भेलै हो। कोना गेलियै? बिक गेलो हल्ला करत जुलुम भेलै, जुलुम भेलै। जुनिया ने पकड़ कतऽ भागि गेलै फेरो? वे ओना गेला हल्ला करत करत जुलुम भेलै, जुलुम भेलै। फसुआ, ऐ। ओ जुलुम भेलै हो। कहलियै ने नहि जाय अंगना से, नहि कतौ। ई फेर आबि कऽ कथी तू हल्ला करै छी? हमरा कहले नहि जोगे। गौ बाप, तो तोरा मुँहमे टेप साटि दै छौ अखन के। नमस्कार, सादर प्रणाम दर्शक भगवान। अखन जे अपने सब वीडियो देखलिए है, वास्तव में कहे 4 पैर के हाथी है जे तऽ हुइस जाइ छै आ मनुष्य छै, गलती भए जाइ छै। एक तऽ एना होना नहीं चाही। हरेक माय बाप अपना बेटी के बियाह करै लए तैयार रहै छै, लेकिन धिया पुता के जे छै से नहि बुझै छै, नादानीपन रहै छै, ताहि दुआरे भागि जाइ छै। तैँ गामके बेटी सबके बेटी, समाजके बेटी सबके बेटी होइ छै। ताहि दुआरेसँ एहन बात सबके झाँपिके रखना चाही, ना कि हल्ला नहि करना चाही। हम तऽ मूर्ख आदमी छलियै, कए देलियै। अहाँ सब एना नहि करब। धन्यवाद। केकरो बेटी छियै, बेटी छियै, गाम समाजके छियै, झाँपिके राखब। धन्यवाद।